सुनू ने तऽ चाय ताय जे छै से बनबऽ पड़त ने। ले तऽ अहाँ गप करू ने, तऽ हम चाय बना के ना छै ई ने। मोबाइल अहाँके छी? हाँ। अरे वाह, बड़ी नीक लेने छी। सुनू ने। हाँ। अहाँ तऽ अपन गप से करू आ हम आबै छी चाय बना के। बुच्ची के कनि पानि पियौ ने, ओते दूर से आयल छी, पानि पियौ ने। हे तऽ हम नहि आबै छी, एते रहू। लो मोबाइल बड़ी बढ़िया लेने छियै। हाँ, भैया गेल रहे ने विदेश तऽ आनि देल। ए तऽ गाम के समाचार कहू। सब ठीक छै भैया। बढ़िया छै? हाँ। ए आ बाबू केना छै हमर ससुर जी? ठीके छै सब। ठीक छै। टेम्पू से एलियै कि बस में? बस में एलियै। बस में रगड़म रुगड़ा होइत रहै छै, भीड़ भीड़ आकार ले, केना? चाय ले, हाँ। पी ले। ली, पानि। सुनू ना। बैठ नहीं दया। बैठू ना। ला चाय ना आबै छै बना कऽ। हाँ लिअ। सुनू कहै छी। हाँ। तऽ हम अपन बुच्ची के नाश्ता आर दै छी बुझलियै, अहाँ सब्जी ला कऽ लिअ चटनी। नाश्ता कनि बुच्ची संग हमहूँ खा लेबै तऽ नहि हेतै? लिअ जाउ हेतै। ऑटो मे आइ काल्हि धक्कम धुक्का होइत रहै छै, भने एलियै बस मे। आ कहलू ई बड़ी नीक लगे केस बुझी के कते कते भए गेलै को। पार्लर में बनेलियै तऽ नहि हेतै। ए पाल में बनेलियै? नहीं, पार्लर में, ब्यूटी पार्लर। ए ब्यूटी पार्लर की ई बनबै छै केस? हाँ। तब हमर बुच्ची एते सुंदर लगै छै कि बुच्ची के ई आर ई की छी? ए नीक से पैसा नहि यऽ, ले के दे चल। एते दिन पर साड़ी लिए गप सप नहि करबै? तऽ ओहिना गप करै छै। बुच्ची ई तऽ ताना बिछबै वाला के सिया लेने छियै? नहीं, तारा बिछबै वाला कहीं सियाबै छै? ए ई राखि ले तऽ बुझि गेल के राखि ले, भागि गेल तऽ घर। लो हम राखि दै छी। ए लाउ ना ना, अहाँ जाउ सब्जी आर आनू, बुझलियै? सब्जी आर आनू जाउ। अहाँ जाउ ने, हम साल से कनि कला गप सप करै छियै। सब्जी साँझ मन जेबै लाबै लो। साइड तऽ भागि जायत, आब रहतै अखनी 10 दिना। जाउ ने, 10 दिना रखबै। ए सर खूब मोटायल छै। अहाँ मोटा धोबिया धोबी लाग चलि गेल छै। एकरा जे होइत रहै छै ने। ओना कऽ घुसका घुसकू ना ये। रुकू ना। एला घुसकू ना। मारो देखियौ तऽ केहन नीक छै चूड़ी। नीक से हाथ नहि राखल या गेलो तेहन भिड़े चाहिए। सुनू ने, अपना आरके एकटा सेल्फी लिअ तऽ। हाँ। कनि हँसियौ तऽ। जाउ नहीं है। कतऽ जेतै दीदी? आ ई रस्सा जोखा बुझाइया। कथी लऽ हाथ दै छियै? माला छियै। ओना हल्ला कर हाथ कर दै चोटना कऽ। सर छी तऽ पुछबै ने की सब यऽ। ओना के तू ना करै छी के? हां, केना करै छी? नीक से रह। छोड़ि दिन दीदी, कतेक दिन से एलियै। सर देखियौ तऽ कते मोटायल छै गो। खसा कोना कोना कोना। ई की छी ई झुनका? नथिया छै। ओइ कतनिया ने बीच में जे है छै एकरा जे औचिया खुनै छै। हमर एहन सुन्दर बहिन छै, अखनो भए जेतै तऽ हैं की हेतै? तऽ पहने लिए एलै तऽ ओ गप नहि करतै? तऽ एना कतऽ हाथ दै छै, हाथ दै छै, ओना कऽ हाथ दै छै। तऽ हाथ दै छी तऽ ओकरा की? ओ भैया। गेलै। हमहूँ छियै। खूब छी कि या बैठ एकदम बैठ भौजी लो, हम जाइ छी ओहि कतऽ। ये एकदम बैठो। अही किताब बैठ ने भैया, ओहि किताब हम जाइ छियौ। तू बैठ नहि, कतम सगो नहि छै। हम ओहि किताब तू धस धस करैत रहै छी हमरा घर। हम कुमार छी तऽ हम दस दस नहि यै, करबै। अहाँ बुढ़ारी मे सब्जी दस आनू दस जाउ करबै। ने। हाँ। केना के जेबै? टांग लग जाउ ने ये। हे ये सारू घुस के कऽ दहो ने। सुनू ने। की करै छियै? चाय के बनेतै? हम चाय बना हम तो हम एकदम जाइ छी, हमरा अथी लिअ पड़त। भैया हे, हम जाइ छियौ किताब। ओना ही रह न रे। हमरा ओहि काज जादे ने गो भैया, तऽ बोल रहै छी ओहि काज जादे ने। जे देबो बेराबादी ने जेबही एतबी रास्ता में। ओहि कत्ता छै लिट्टी सिंघाड़ा अहाँके कहि देब। हाँ तो ये भैया बैठ लो। सुन ना। बैठ रहू तऽ भौजी ला तोरा चिन्है छौ अखन ओते तोरा देह में मिलल छ। अहाँके दम खा मिलल जे ना यार हाँ। भौजी कथी तो सब्जी आने से सुनबे ने करै की कहै छियै? एकटा बात कहू? हाँ कहू ना। अहाँके सामना में एना करै छै तऽ पड़ोस में केना कर देतै? कथी के हाँ ना कर छियै हाँ? हे अपना आरके शहर में बड़ी मिलानी खाइ छी हम। कि तोरा लाज के कहल गया? कथी कहबै हमे? देख केना लगै छौ तोरा नीक लगै छौ? शादी ने शहरियो अब बोलै छै तऽ। औंगरी देखा तऽ केहन नीक। ला शरम नहि तोरे सर चोरे ला शरम नहि होइ छौ? ओ, बुझा हम खाना पकड़ जाओ जल्दी हमको जाओ जाओ। जे भी अपना दिन से नहीं छौ। ककरा में जेतै ककरा में जेतै हाँ? हमर छिपा भौजी कऽ हमर भौजी हमरा कहै साहब छै देखै छै तऽ कहू तऽ की कहतै ये एना करै छै। हे, तू बुढ़वा के संग नहि जाओ हमरा बैठ संग आओ। बुढ़वा के संग नहि जाओ हमरा नहीं संग तो चलो। बस बुझलिए हम खाना हाँ, बनबै समझा दियौ। जल्दी सब सब्जी आन के बुझलिए। झुमका देखी तऽ केहन नीक। हाँ एते दूर से एलै कति दिन बसेले देखै छै पहिला ओकरो खाना खाल देबै कि नहि देबै पहिला मजा के करबै खाबै ले कोनो जाओ ना सब्जी आनू ना ये आनि देबै सब्जी कि नहि आनि देबै? साँझ पड़ो ने दियौ ये तब हमरा आरके एहिठिना गप सप करै छी अहाँ सब्जिए ने चाही। हाँ एक झोरा आनि दे। ठीक छै आनि देबै ने फेर? हाँ। हम जाइ छी नाश्ता लगबै ला। जे आइटम के कहबै ते आइटम सर आयल छै तऽ हमरा नहि छै सुरता। हे तऽ अहाँके गप करू हम जाइ छी देख तब की तब तोरा गप सप। हाँ जाओ तब जाइ छी काम बुझलियै? करू। जाओ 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 बढ़िया से जाब आ नीक से बना जाओ। खाओ बढ़िया से बनेते हमरा घर में बनते लसफस करै छी कुछ को यार। ये के छियै ना हाथ तानै छै? रुक ना। देखो की भेलो तोरा कथी के जलन होइ छै? तोरो रस रस चिन्हा देबो अखन एकर कथी डर होइ छियै? छै। ई गाना छियै तू रसे रसे कहै छियै एकरा ई छियै हम तोहर सर छौ ने गो। तऽ छियै ने पड़ोसिया के साइड छियै। सर छियै तऽ हम के छियौ तोहर दुश्मन भाय छियौ तू तऽ ने? भाय छी। तऽ भाय छियौ तऽ भाय से नहि करतौ शादी दोसर से सुनू ने। करतौ? ई हमर छोटका भाय छियै। हाँ एकरो नहि बियाह केलियै अखनी धरि। काचे कुमार छै एखन घर के पाकबो नहि करलियै। देखै छियै ने तहन कटिंग की आरू। करबै तऽ? अहें करबै जे करबै से आब सब कुछ सारियो अहीं छियै हमर। सुनू ने। हाँ लड़का देखियौ ने मने मन। तू हमरा खातिर करै छी कि अपना खातिर करै छी? तोरा तऽ केना ने केना बात करै छी रे। हमरा दालि में काला बुझाबै छौ हमरा तू।